अभी कहाँ कनिए तो अभी लेट हुआ है। हाँ हाँ बस आ रही हूँ। ठीक है ठीक है ठीक है, घर वाला आ गए। ठीक। कथी घर वाला आ गए? कत कत के कत? अरे जाइ छियै, काम के बात केने रहियै ने, ओकरे फोन आयल छै, ओकरा कहने रहियै जे हम चलि एबो 10:30 बजे तक। अच्छा, लेट मतलब भऽ काम गेलै। पर जा रहे हैं आप, हैं? काम पर जाइ छै मौगिया, हिंदी में बतिया छै नहि गे? तऽ की करबै, तऽ अपना घरमे मैथिली बाजै छियै, बाहरमे सब हिन्दी बाजै छै, तऽ हिन्दीमे नहि बतियेबै? ओहो, हँ हँ, अपन भाषा गेलै चूल्ही भाँड़ में आ दोसर के भाषा जे लऽ कऽ अबै छै लपेट। अरे ई केकरा सब से व्याख्या पूछि कऽ कतऽ जाइ छियै? देब? केकरा से पूछि कऽ जाइ छियै कि नौकरी पर करब? तऽ नौकरी नहि करबै तऽ हँ एनाहिते रहबै सब दिन? ओहो, नौकरी कथी कथी के दिक्कत छौ गे? कथी के दिक्कत छौ तोरा? दिक्कत किछो के नहि यऽ, हमरो शौक सिंगार यऽ सब चीज के, से नहि करब? अच्छा। हाँ? शौक सिंगार? हाँ। कथी अच्छा खासा शौक सिंगार छै तऽ कथी के दिक्कत ये? ये फालतू के ड्रामा देखियौ नहि अखन करू। दादी अखने फोन आयल छलै तऽ हमरा बाजै छल, ठीक छै ने, लेट हैत, हमरा दिअ। गे, दिअ ओध जल्दी। बात करऽ लगबो हम, ओध बात करऽ लगबो तखन कथीक पता साथ चलतौ मोद तोरा। बात करब? हँ, कथीक साथ मोद बात आ करब? के छलै बताउ ने। फोन पर? के छलै? के छलै? मनसा मालिक कि- छलै। मनसा छलै कि मौगी छलै? ओ घरवाली छलै मालिक के। घर वाली छलै तब तब ठीके छै, ठीके छै, चलै कोनो बात नहि, चल। अरे दिअ ने जल्दी। दिअ ने। लेट भऽ जेतै। हम कथी छै गे, हैं? भैंट छै जे हम बड़बर काम पर नहि जाब या? हँ, हम नहि जल्दी जाय तऽ के छै बात काम कऽ पर। लेने केकरा छियै। से पूछि के जाइ छी काम पर, हैं? ककरो से पूछि कऽ नहि, अपना से पूछि कऽ। हाँ। हँ, सब जगह के हमरा गिराबऽ चाहै छै अरे सबके नजर मे। रो बाप रो बाप, तो घर के गार्जियन नहि छौ गे? हम घर के गार्जियन छै, लेकिन की करब, हमरा दिक्कत सिक्कत होइया ने, हमरा अपन शौक मौज नहि पूरा होइया। 2 मिनट बैठ, 2 मिनट बैठ, एकटा बात। लेट होइया हमरा, तऽ हम बैसब। अरे बाप रे, गे कलेक्टर नहि छ तू, कलेक्टर नहि छ जे तोरा लेट भऽ रहल छै 2 सेकंड के लेल, बुझलियै? कलेक्टर नहि छै, लेकिन ओतऽ जतेक लोक एतै ताहिमे सभक नाम हमरा लिखऽ पड़तै, हमही छियै ओ अथी, ओएहमे काम मिललै हँ। सुपरवाइजर छ तू, मालिके हाँ। भऽ जो। देख, ड्रामा नहीं, ड्रामा नहीं चाहिए हमारे में, बुझले ने? हैं, ड्रामा जो करते रहे छै तू हमेशा, जे खट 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 खट, हमरा से पूछले तू के? अहाँके ड्रामा ना हमरा ना, हर बात अहाँके ने ड्रामे लागैया, ठीक छै ने, हम कोनो भी बात करब गेले घर को काम हाँ? करके तोरा तऽ ककरो से कांटेक्ट नहीं छले, इन इन मौगी के नंबर केना एलो तोरा पास? कॉन्टैक्ट के नाम छलै, गेल छलै उम्हर बाजार दिसन, तऽ ओहि दिन गेल रहियै काम देखै लए, तुमरे से देखलियै। अच्छा, तोरा भेज दै छौ बाजार बाजार तऽ तू इएह सब काम करत तऽ करब ने। अहाँ 10टा दिअ ने। मौगी के नंबर लऽ लै हँ छी। तऽ दिअ अहाँ पैसा, दिअ हमरो शौक मज लेल दिअ पैसा। से कहाँ दै छी? से तऽ नहि जग के पैसा दै छियै जे एहिके चाउर अनिहन, एहिके दालि अनिहन, एहिके सब्जी अनिहन, एहिके गै, फल्लाँ अनिहन। जतबे होइ छै ततबे कहियो तोरे दै देलियै? छियौ हँ ने। जे हँ, ई चीज राखि ले, तोरा जे अपना मोन हेतौ से करिहन। हँ, 10टा मौगी रखने छियै? हम हँ तहन जे की? दोसर के दऽ दै हँ, छियै? तऽ नहि रखने छियै तऽ हमरा दिअ ने, कहाँ दै छी, पूरा करै छी। अच्छा, कतऽ करब से नहि दियौ? काम। जे जे कमाइ छै सब तोरा दऽ दै छियौ। तऽ आँय? सब- ओहिमे पूर्ति नहि होइ आ छै नहि गे। पड़ैए पूर्ति तऽ दे ने, हमहूँ जाइ छी, हमहूँ कमायब, हम अपन शौक अरे तऽ पूरा बाप करब। रे बाप, कतऽ से हमरा बथा गेलै, कतऽ से बथा अरे ई गेलै। दिअ, फोन दिअ। विक्रम के नाक कान कटि गेलै, हैं? गे, देखियौ फेर फोन एतै ओकर, ठीक छै ने? ओकरा हाँ, तऽ कहने फोन- रहियै जे हम आबि रहल हाँ तो छी। फोन फोन एतै तऽ कहि देबही, घर वाला जो है ना मुझे मारा है, आज हम बीमार हो गए हैं, तो इसीलिए जो है हम डॉक्टर के पास जा रहे हैं। अहाँ ठीक की छै? चाहै छी, हम नहि जाइए काम करमे? नहि करियै नौकरी? नहि, नौकरी नहि करऽ के छै, नहि तऽ हमरा करऽ के पूरा छै। कऽ के देबै सब चीज? बिल्कुल देबै। घर वाला कथी लेल होइ छै गे? घर वाला होइ छै जे काम करतै। दिअ 1000 रुपैआ दिअ, दिअ, साड़ी खरीदै लए जायब हम, दिअ 1000 रुपैआ। देखो आब। दिअ, एखन दिअ। आब ई कोनो बात नहि भेलै। किया? किया नहि कोनो बात हेतै? अहाँके हम जाके कोनो काम करै छी तऽ अहाँ नहि करै छियै, अपना अपना पैसा मांगै छी तऽ कोनो बात नहि भेलै? जे हँ? हमेशा- इएह शौक मौज पूरा करै दुआरे हम जैतहुँ ने, अपने कमैतहुँ। बाप हँ, रे जे अपने हम कमायब ओकर तऽ अपना जे मोन हेतै से गे। करब, ऐश मौज करब। तोरा हमेशा हम पाबनि तिहार में जे छै एकटा साड़ी आनि दै छियौ अपना लिए। हँ, हमेशा ई लुंगी रहैया हमरा। पाबनि तिहार वाला नहि चाही, ठीक छै ने? हमरा चाही रोज 10 दिन पर मे साड़ी चाही। लोकके देखै छियै कते कते लोक साड़ी लै छै, गहना लै छै, जेवर लै छै। रोज का हँ, चाही? रोज चाही। गे, हर 10 दिन गे पर। तू अपना आपके कथी बुझै छी, हैं? कथी की बुझै छी छियै? गे, हैं? किछो नहि बुझै छियै हमरो। लड़का एखन बुझै छी? हँ, हमरो एखन शौक मौज यऽ ने, अखने जवानी मे शौक मौज पूरा करब तऽ कहिया बुढ़ापा मे करब? जवानी? हाँ? जवानी रोज बूढ़ा से रह गेलै हँ, जवानी मे। जवानी हमरा हँ, अपने गे। कमायब, अपने शौक मौज पूरा गे, करब। तोर माथा के चढ़ाबै छौ माथा तोरा। हमरा केओ नहि चढ़बैया, ठीक छै ने? जहिया तोरा से मन बियाह भेल ने, तहिया से अपने माथा पकड़ा गेल हमरा, ठीक छै ने? गुस्सा नहि कर, गुस्सा नहि गुस्सा कर। हँ, बहुत बर्दाश्त केलियौ, नहि करबो, नहि काम पर जाय देबही तऽ देखै लोक सब- घर में हम की करै छियौ। जे लोक लोक सब सब कोनो सुनतै गे- हमरा कोनो लोक सबके नहि डर होइए। जे लोक सब सुनतै तखने कहतै जे सएह बहु में झगड़ा भऽ सएह बाबा, आब देखैत रही, खेत के तोरा हम चुरकी पकड़ के नहि मारलियौ तऽ कते टाइम लगा देले। आब एकर हमहूँ शुरुआत चुरकी कऽ पकड़ के देलक। तकर बाद अहाँके मारब, देखैत रही। भैया, की भेलै ए भौजी? अरे किछो नहि भेलै। किछो कालू। नहि भेलै बौआ, की भेलै? मोबाइल कतऽ धऽ देलियै ऑफ कऽ के? मोबाइल तऽ बंद ये कऽ मनसा देलियै। देखै छी ने छै अरे मोबाइल बता तऽ छीन एकटा कऽ। बात की बता। भऽ गेल? ई हम नहि छलै घरमे। हाँ। हम नहि छलै घरमे, हमर कनिया जे छै, पता नहि एकरा के कहलकै जे नौकरी के लेल, ओकरा मुँहमे आगि धऽ धऽ देबै हम, हाकि देतै गऽ। नौकरी ला अपने बात करे, वएह तऽ बात करे ले हम एबे केलियै हन। के धऽ ए, देलकै? हमरा हमरा कनिया पर फोन केलकन मालिक। अच्छा, अहाँ कनिया ओहिमे काम करै छै? हाँ, कह अहीं के नाम लै छल कि ओ कहाँ है, अभी बात किया था। आ हम के हमरा नहि ककरो कनिया लगेलक, हम अपने जाके काम तऽ तकने। एकर my कलबतिया लगेने हेतै। हम अपने जाके तकने रही, मार्केट उस दिन गेल रही। हाँ। बाप रे बाप रे, हैया। तोर सबके मिला भगत छै के मतलब। मिला भगत में एहिमे कोन बजा बात हैया भऽ गेल? हमर बात सुनू ने, कनिया जाइ छै काम पर। हाँ। जाइ छै तऽ कहि देतै मालिक के जाके घर वाला मरि गेलै, तऽ ताहि दुआरे नहि एलै काम पर मे, ठीक छै अहूँ ने? गोसाइए काल्हि से केहन की शब्द करबै निकाल, ने? केहन शब्द ठीके निकाल, कहै। ठीके कहै छै। आब तू कमेबह, भौजी कमेतै तऽ कते अच्छा से घर चलत। जेना देखा, हमर माओ कमाए है, हमर बाबुओ कमाए है, हमर घरोवाली कमाए है, सएह हमहूँ कनि कहियो कमाए। अकल खुलतै। अरे, अकल अरे। एक एक दिमाग रुपैआ से गुस्सा अनेक होइ भरल। बुझला कि नहि? दिमाग नहि अपने जगह बुझै छै, दू अक्षर के ज्ञान की भऽ गेलै, मौगियो से खटाबऽ लगलै। मतलब हमरा दिमाग नहि हौ। फालतू मतलब के कहाँ से कहाँ आदमी गेला, तू यहाँ छ। हाँ। रे फालतू के ड्रामा तऽ नहि जेबै भौजी? हैं? आर अपन कहलहुँ अपन तऽ जे चलू चलू चलू, लेट हो जाइ, चलू। अहाँ कहियो रे, अपना रे, कनिया रे। के और माय के जाय के लेल हम काल्हि कनिया हमरा हमर छै तऽ तू फालतू के ड्रामा कथी करै घर हमरे हमर यहाँ तब ना जूत लऽ जाइ छी। तुम्हारा, कि हम घर हमारा अपने जूत मने तुम्हारा। हेतियै तोरा आगना अरे नहि। काल्हि हम चलि जेबै, हम अपने बात कऽ लेबै। काल्हि अहाँ से कथी नहि लए जाइ, झमेला तू अपना- करै छी? तू अपना हम माँ अपने हे, अहाँ तऽ पार्टी बदलि लै छियै, तुरंत जेबै आ तुरंत क्या सुनै- जेबै। सुनै अरे तऽ हम कहलहुँ तऽ कहि देले मालिक के जे ओकर घर वाला मरि गेलै तें नहि एलै आइ। गई, देखै छियै के फोन मुँह पर मारबो, कतऽ मुँह पर छीन मारबो हम लेलक। सबके सामने में। हौ तऽ दाও, फोन फोन दऽ दऽ। चलू भौजी, ओनाहिते गुस्सा पीते देखा, समझाबै छै ढंग से सुनो। जाय दिअ हमरा, ठीक छै तू ने? कमाइ छ कते रुपैआ? कते रुपया? हाँ। 10,000 9,000 रुपया कमाइ छी महीना। हाँ, तऽ आ ओहिमे हमरा लग 5-7 हजार तोरा खाने खर्च में चलि जायत। हाँ तऽ की? आँय, खाना ये नहि बनाइए। के बचै छै छै हमर? बौआ, गार्जियन कम छै। से कम शौक बाप छै कि भाय छै होइए हमर? ने। ओ बाप भाय ने, मतलब दिमाग टाइप से कहै छै कि केना लोक के पैसा होई। हाँ, केना होइ छै? आ भौजी अगर कमेतै 7,000 के देतै, 8,000 के देतै, हैया पूरा की पैसा कहब, कोन बचतै। चीज नीक नीक खाइयो के मोन होइए ने, कोन चीज के सिंगारो के लैके बता। मोन होइए तऽ नहि होइए। बता। अरे बुझलहुँ। सब होइ छै रे। देख, यदि एहने तोरा कामे करऽ के छौ, बहुत सारा एहन काम होइ छै जे घर बैसल भी काम होइ छै, लेकिन बाहर नहि जेतै। नहि, घर तू बैसल मे नहि। अंबानी छ न, टाटा छ कि दिमाग लगा के घरे में काम घर करवा बैसल लेबऽ। मे नहि होइ छै। आ लोक दऽ ओतेक दऽ नहि कमाइ छै कंपनी घर वाला बैसल। रुपैआ। आ देखो, लफन लफन देखो, आबै छै, फोन दिअ। पर। ई, अरे दिअ ने फोन। काटि टाइप के काटि। वएह वएह करैत होतै भौजी, बुझलियै? देखै छै टुनकी वाला मनसा सब ठेला हौ, सब तोरा आरके चक्कर हमरो लेट, हमरो कनियो के बात कर। अरे सुन ले एक बात, अपना कनिया के, माँ के, जकरा भी है, तोरो कहि रहल हाँ। छी, आइ के बाद जॉब के बाद, हाँ। काम के बाद हमरा से बिना पूछले यदि कैला तऽ फेर हमरा से हौ, बुरा तऽ क्यों? फेर हमरा पर ज्यादा फंड पंचायती कर बैसा- पंचायती बैसा। हम हमर ने कनिया कल ने माय कल ने केस हम ठोकि सुनू देबो से ने, कहि देलबो। है। है तऽ कोई ना कोई हम बात हम सुनै छी। है, हाँ तऽ सुन ने हमर बात, ओ तऽ खाली अपने एके टांग पर नाचै लेकिन बारी। घर वाला के समझा दिया जे हमरा जे कहे है कि कोई कहते ई तऽ ई टुनकी कहते। बा पगला गेलै हो, बुझलहुँ? पगला पगला गेलै तू कऽ सब पगला देल है, दोसर घर के चक्कर में तो बच्चा के दै छै मार। लगा देते ने छथिन। बुझले? कहाँ से लोग कहाँ एक एक दोसर घर रुपैया के की से की चक्कर में। करे। नहि कथी के मनसा हरे? की कहै छै दाँती चारू गोटा कमाइ छै तऽ कथी कऽ देला रे? ए, कथी जाउ। देखबे करत कथी लड़ाई झगड़ा की करै उकटा छै, पैची हम कहिया जाउ। बिसरि गेला, बिसरि गेला। जाउ, लेट होइए, जाउ, जाउ।